भौजी यै भैयार वाले अन्दाज लगै छै अंगनामे नहि छै कोइ। कहलियै पाँच सेर कोबी लेबै, टाल छाड़ैवला सब छै, खूब बढ़िआँसँ भोजन करैतियै। जाइ छियै, नहि हेतै तऽ चोराइए लेबै, ओहिमे कोन बात छै। भौजी घर दुआर लगल छै, भरिसक नहि छै कोइ, घर दुआर लगल छै, बाड़ी झाड़ीमे कोइ नहि छै। चल सपरि गेलै। पाँच सेर कोबी चोरबैमे हमरा कते टाइम लगतै? जाब अहाँ अहाँ करबै ताब हम उजाड़ि देबै, चलि जेबै। कहलियै कोबिए टा चोरेबै आ बैगनो देखै छी। बैगन बहुत छोट छै, बैगन नहि छै तोड़ैवला। चोरिए करबै तऽ कनि नमहरगर ने चोरेबै। बाड़ीमे आवाज आबै छै, अभी कथी छियै? देखतै तऽ की कहतै? खेप लेबै ने हम। कोनो हम सब दिना चोरी करै छियै? छै ने कोइ किछो करल शायद। ई तऽ कोबी काटै छै। सुनो कहि कटा से दाब न जाय। देखै छी पहिला केहन के कोबी चोरबै छै। ए ए ए ए, कतऽ कतऽ राखू तऽ कोबी, कोबी राखू तऽ बाबू। हे सुनू ने भौजी। कोना छथिन? हे तेरी में छोड़ न दह, कथी ले बोलो साला करी छै? ए निर्ला जा, तोरा कनिया पति देबा लाज बोला कर। हे तेरी में छोड़। लाज नहि छ? हैं, तीन चार धिया पुता भरा लाज नहि छ चोरी करे? हैं, कनिया लाज नहि छ? जाइ छ कतऽ कतऽ छौ? कथी कोनो बेसी लेना छियै से? दुइए टा से छै। के ने छै देखै छै हे। हे भगवान, देख कते कते बाबू, देख कते कते फूल काटि लेने, तऽ पलट कहै के छी। काटि लेलकै या ई कोबी सबटा? कनिया लाज नहि छ पति हे तेरी मने छोड़ माखे, कनिया लाज नहि छ? हे हे रे, हे रे, तू हैं? कतऽ आयल छलही रे? कोबी ले आयल रहियै। ई हमर सबटा कोबी एहिमे पानि ढारने रहै रे। आइ रे। हे तेरी मने अपन आ दुइटा तोड़ि लेलियै तऽ तोरा कते बुझि कऽ से भी हम तोरा से पूछि कऽ काटलकै या छोड़ल हे रे। एगो ए, सुन न कजो, सुन अखनी हम न, सुन न गो। अरे बाबा छै एहन चोर के छोड़बा? सुन न। तोरा या हम चोरी नहि केलिए गो। लौट। ओकरा चोरी नहि कोबी कहै से छै। हम बुझै छियै ने। हे तऽ रह रह रे। न, रह न, कहै छियौ। तू साफ कए के चोरी करै छी। पहिलुकवा से कते सुधार केलिए। पहिले तऽ हम कोबी बाड़ी के बाड़ी सुन के आ जे अखनी हम से अहाँ के दुइए टा लेने छियै, दुइए टा। हे तोरी में देखी तऽ दुइए टा लेने छियै गो, दुइए टा जन छलै। दुइए टा कोबी हमर 5 किलो भेलै। हमरा से मांगतियै तऽ हम देतौ ने यार। कहलहुँ जान भाना के 10टा फूल देतौ ओहिना। सबटा ई सब तोड़ै छियौ। से ने अंगना एलियै, हला देलियै, ककरो थाना राखनी, चोरबा लगलियै तऽ भने सबटा चलि गेल। एकरा के दे चोरी। सबटा ई तोड़ै सह छियौ। घर मरिए हम। बाप रे बाप। कोबी काटे लगलियै तब नीक। एक रत्ता में पटबै देह चल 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 खून सूखि गेल यऽ सबटा। कनिया लाज नहि जाकऽ। बाप रे बाप। भेलै दुइटा कोबी ने चोरेलियै। कोबी लाज कतऽ कतऽ कोबी? ओते लाज उपजतै, कहै छै दुइटा कोबी ने कोबी चोरेलियै। लाज कतऽ तऽ कतऽ कोबी लाज छियै? लए देबही कोबियो दए देबो तोरे। चोरेबो करने रही आ तोही लए देबही? ए, दुइटा लए लेलियै तऽ की भए गेल अरे से दुइटा कहऽ। प्रसादे में भेटै छै। ए कोबी के तामैत तामैत पटबैत पटबैत देह में सबटा मांस सूखि गेल। बुझलियै ना? हैं? ओते गैर हो पड़ली, मारबो केलकै पुतोह, तबो वएह बात। हम कहाँ मारलियो हे? पुतोह कहाँ मारलको? मारलियो हा। जा ने दियौ भौजी। ए कहते देखी त बाप रे दे एहन माँ। के पता बाकी को कोबी तोड़ लेलक। नहि देबही? बुझाइ छी तू नहि देबही? केना हेतै तोरे? ले तऽ कोबी से तू हाथ धोइ ले। ए रे धोइ ले हाथ। धमकी ने देखायो बुझलियै ना, धमकी ने। कोबी खा के तू देखा दे तब। अखनी कहै छौ मारे मारे तोरा साफ ई छोटा चोर छै देखा राम खेलनो छै से बात। तोरा हम देख लेबै कोबी। नामी चोर राम खेलना कोबी चोर। अरे नामी तोहर हालत किता किता खाली खा। हमर कोबी खाली भए जेतै, तोरो नक्शा बिगाड़ि देबौ। ला ने, कथी ला ओते कहलियै भेलो ने, दे ने। अखनी तऽ फेर से दूटा कोबी, बाप रे, एक एक अढ़ैया के प्रेम खेलना। नहि देबही? हे रे हे रे, सुन हे रे हे रे। दुनू ससुर पुतोह मिल के ते गारि पड़ली, मारलिया, कोबियो नहि देली। हे नैया, हे नैया, आइ रे, तू तऽ सील अमर के चोर छलिहे ने रे। ओ तऽ 5 साल पहिले रही। छलही, आइ बीच में तू साफ कए के छोड़ि देने छलही। साफे छोड़ि देने छै। लेकिन हमरा मन नहि कहै छलै चोरी कर। एना के मोन नहि बढ़बिहा कनिया। आ छौड़ा नहि छोड़ि देने छलै चोरी, आ फेरो एकरा कोनो जरूरी मोने भए गेल हेतै। हँ गो, की मने भेल ना रहे। बाबू, चोरी के गेलै से देखा गेलै से एकर। आ की करबह, हमरे तोरे सना लोग जे एक रत्ती छूटो दए देतै तऽ सुधरि जेतै, छौड़ो के जीवन नीक भए आइ दिन जेतै। से चोरी कर जबा। नहि, आइ दिन से फेर 5 बरस हम नाम नहि लेबै चोरी। बहुत चोरी नहि करिहा। ताबत धिया पुता नमहर भए जेतै। है तोरी। धिया पुता कुछ हम चोरी देखी, कर जेबै। हम दए दै छियौ आइ, नहि कोनो बात, लेकिन 2टा 3टा धियो पुतो भेलो, कहियो सुनली चोरी केने? चोरी नहि करिहा, बुझली ना? यो दए दह, की करबह, दए दह। भौजी, तब चोरी करब पर चोरी नहि करे के विचार में एली एगो। कतऽ? कहलियै मोल लेबै 5 तू तऽ किलो। बड नीक लोग, आइ काल्हि बड़ी बढ़िया तोहर विचार लागै छै। हाँ, हम देखै छियै आइ काल्हि बहुत सुधरलियै हँ। हमरा तोरा कहना चाही ने जे कोबी हला लेबै तऽ- देलियो, कोइ नहि रही अंगना में, तऽ कहलियै अपने छै, दुइये टा चोरेबै तऽ कते चोर छियै। कनिया हमर टीवी देखै छलै तऽ तोरा नहि कहऽ पड़ै ले छै। तऽ जाइ छौ काका। जाइ छह? हाँ जाइ छौ, ओहि ना खैया, टलछारा सब छै 5-6 टा, ओहि ना खैया तू। हमहूँ नहि लाख में निके रहल, जाइ छियै हमहूँ, खा लेबै छोड़ा बन बढ़िएँ से, अगर घर में भोजन तोजन हम बन। नीक से बनेतै गो। अब उतना तऽ करैत मने रहै छथिन, जाउ। आब तऽ की करबह, हालत कोबियो लए गेला, खेबे करबै। अखनी कोन रहत रहै छता लए गेलखिन? आइ तो पानि पड़ै छलै ओने भर, हमरा तऽ कहलियै। नमस्कार। नमस्कार। हम राम खेलन। ई वीडियो हम सब बनेलहुँ हँ मनोरंजन खातिर बनेलहुँ। मनोरंजन होइ छै ने, मनोरंजनके लेल मात्रे बनेलहुँ। यदि ई वीडियो अपने सबके नीक लगैए तऽ लाइक शेयर सब्सक्राइब करब, आओर जब तक कमेंट नहि लिखबै तब तक हमसब केना बुझबै या हमर दर्शक सब देखै छै हमरा सबके प्रोग्राम नीक होइ छै कि खराब होइ छै, सुधार करऽ पड़तै, ओहि हिसाबसँ सुधार करबै। दोसर कोनो बातके अनखा नहि राखबै एहिमे। जय मैथिली, जय मिथिला। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।